यूट्यूब चैनल अपने सब देखबे, म्यूजिशियन सब एहि पाछा में राखि लेने, AVI music subscribe करब चैनल के, इसी का एंटरटेनमेंट सब्सक्राइब करब, लडुआ कॉमेडी ओकरा नहीं बिसरब, ओकरो सब्सक्राइब करब, अनमोल मैथिली इंटरटेनमेंट और अरुण विजया ऑफिशियल, जै पर अपने सब गीत रहिए सुनने। कोन गीत? हमारा दू दू गो बेटावा तैयो भेलै कोखिया बिहुना माहे, हमारा दू दू गो बेटावा तैयो भेलै कोखिया बिहुना माहे, हमारा दू दू गो बेटावा। आ ओहिसँ पहिले उजरा मिठैया वाला गीत रहे सुनने, हे भोला बाबा भेजै बरियतिया हे, हमारा जाई के बेरिया, भोला बाबा भेजै बरियतिया हे, हमारा चलै के बेरिया, चलै के बेरिया, हमारा जाई के बेरिया, चलै के बेरिया, हमारा जाई के बेरिया, भोला बाबा भेजै बरियतिया हो, हमारा जाई के बेरिया। अखन गोदना गीत भेल छलै, एहि के बाद ओहिमे पारिवारिक सामाजिक गीत सब होइ छै, तऽ अरुण विजया ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब। आब चलू नाटक शुरू होइए। की कहू भाई साहब, बड़ा परेशान रहै छी, दिन में 10 गो का गीत याद करै छी दीदी, कैला गै दैया गै हमर एगो बनकोरबा भाई हे पीपी, बियाहे दान नहि कतौ होइ है, 1000 बाजी हम प्रयास केलियौ, अपना ससुरा फोन केलियौ, दीदी ला फोन केलियौ, मौसी ला फोन केलियौ, कहलियै एगो लड़की भेट जाय बियाह भऽ जाय, छाड़ा के बियाह नहि होइ। एक बाजी कहुना का बियाह फिक्स केलियौ, बढ़िया से बरियाती गेली साजि बाजि कऽ, ये हम जे नचियौ ओहि ने केहन डीजे वाला के फाइल कऽ दियौ, खूब नीकसँ नचिते गबिते गेली बरियाती। गे दीदी गे दीदी गे स्वयंवर तऽ भऽ गेलै, लड़की अपन नजर दऽ देलकै हमरा भाई पर। वो गेलै की भेलै की नहि भेलै, हम स्वयंवर पर रही बैठल लड़का लगमे, वही बीचमे 4 गो मर्दबा अयलौ आ हमरा भाई के गुरका गुरका के मारऽ लगलौ। अब हम कहिए गे दैया गे भाई के बचाओ कि अपना जान के सुरक्षा करू, हमरा तऽ ओढ़नी में कंठ रहो चाबि देने आ ऊपरी टांगि देने। तहिया से कान पकड़ने छी जे हमर भाई के बियाह नहीं हेतै, सबके कहै छी। आ गीत सब तेहन तेहन रस रस के रखने छियै, कोई बेटी वाला पहिले आबऽ ने बढ़िया से गबै, कोन गीत गबै? अरे अच्छा अच्छा कपड़ा चढ़बियौ हे लड़की के मामा, अच्छा अच्छा कपड़ा चढ़बियौ हे लड़की के मामा, दुल्हा छै बेला ढुकबायो लड़की के मामा, दुल्हा छै बेला ढुकबायो लड़की के मामा, अच्छा अच्छा कपड़ा चढ़बियौ हे लड़की के मामा, अच्छा अच्छा कपड़ा चढ़बियौ हे लड़की के मामा, दुल्हा छै कॉलेजिया लड़की के मामा, दुल्हा छै कॉलेजिया लड़की के मामा। लड़की के मामा के कहबै अच्छा अच्छा कपड़ा दियौ, कहूँ हमरो देह में भऽ जाय तऽ दुनू भाई पेन लेबै। आ ओहिके बाद हमर पीपी के जब बियाह फिक्स भऽ जेतै, बढ़िया भऽ जेतै, तकरा बाद हमर पीपी वाला गीत गबै, आ अपना ससुर के दरा बजावा पीपी दुल्हा धूम मचाबे ना, अपना ससुर के दरा बजावा पीपी दुल्हा धूम मचाबे ना, धूम मचाबे ना पिपही धूम मचाबे ना, धूम मचाबे ना पिपही धूम मचाबे ना, अपना सासू के दरा बजावा पिपही दुल्हा धूम मचाबे ना, अपना सासुर के दरा बजावा पिपही दुल्हा धूम मचाबे। कैला कान पथो मन से गीत गबै छी की बात बियाह के याद पड़ गेलै की जो केहन निर्लज्जी छै गै हमर बियाह के कैला याद पड़तै गै 5 बरिस भऽ गेलै भाई के बियाह ला गै my गै हाँ कथी अहाँ सपना देखै छी भाई के बियाह भाई के बियाह भाई के बियाह त हमर पिपही जे है ना आ दुल्हा कतहु न पाए बा एहन कनिया दुल्ही न कतहु न पाए बा एहन बरबा ठीक कहली 100% ठीक कहली एहन बर तऽ कोनो कनिया पैबे नहि करतै गए गए डिबिया लऽ कऽ तकते ते एतनी टा के छोटा छिन के बर कतऽ भेटतै हा कोई अपना बच्चा के जन्मैते बियाह करैतै देखबो जे करतै ना डिबिया लगे टच लगे देखते भागि जेतै तऽ चिंता नहि कर हमहूँ मर्दाबा छी कहिया नहीं हम भाई के बियाह करूली तो फिर हमरा नाम तो कुत्ता पोस ली है कथी कहै है हाँ टोमी नाम केहन रहतै कुत्ता के देखी तो केहन है गए गए अखनी हम चैलेंज दिलिया कुत्ता के नामो सोचऽ लगली विश्वास न हमरा ई विश्वास है कि अहाँ कुछो नहि कर सकब आ कऽ लेबै तऽ कते के बाजी हम एकटा बात कहै छियै हाँ। कहू तऽ बियाह होय है आदमी के मर्द के मौगी के लड़की के सबके सोपारी के कहू बियाह भेलै आँय कहू तऽ सोपारी के बियाह होय है गे सोपारी ककरा कहै छी ओही के भय के आरो ककरा गे चुप गए गे बियाह नहि भेलै आ बियाह करा दही साले भरि मने दूगो बच्चा जन्मेलकै तऽ फेर कहिए ओ अपने कि कनिया कनिया के बात कहै छियौ हाँ आ देखी बियाह यदि नहि करेबही तऽ गौआ समाज की कहता की कहतै केहन है ओकर भैया लडुआ अपने बियाह कऽ लेलकै घरवाली के चार सन के बनेने जाही आ भाई के संपत्ति लागी नहि बियाह करबै तऽ कथी करबै तऽ की कहू 3 बाजे घटक सब घुरि गेलै आ धुलाई जे ओकरा सबके राम धुलाई श्याम धुलाई की कहू या ना कर लाउड स्पीकर में कहि दही लडुआ के धुलाई लगले इज्जत बढ़तौ साई के 3 बाजे धुलाई गे माय गे माय हम ही सेकने छी गरम पानी से चुप ना गए हम कौना स्वर से लगबै छी अपना भाई के बियाह के ई हमरा धुलाई कहि नहीं हेतै बियाह कैला बहुआइ छी छिछियाइ छी होतै नहि तऽ पिपही बड़े बदमाश हो झगड़ा कऽ लेतै तऽ झगड़ा करतै लड़की भेटतै तब ने बियाह करबै कथी सुनू ना हाँ हमरा नहिरा में ना हाँ हमर भाई है ना हाँ एकटा अथी सुंदरी पालने है ओकरा जोरे करा दू ना गे बनरनी गए हाँ बड़े मुँह तोहर सुंदर हो वो सुंदरी से हमर भाई नहीं करते हमर भाई कोनो देखे में खराब है से बोलती बंद हो गेलै कथी करबै ये छोटकी भौजी लगबू जोगार आब नहि रहबै हमहू कुमार नहि जानी हमरा ई की भऽ गेलैये अहाँ बहिन तऽ हमरा लव भऽ गेलैये अहाँ बहिन तऽ हमरा लव भऽ गेलैये साँस लियौ साँस लियौ कुथै छी कैला ई कुथनाइ दोसर जगह लगेबै तऽ कते काम हेतै कथी भेल अहीं के बहिन के ऊपर तऽ गीत गालिया कथी हमर बहिन के ऊपर आ बहिन तोरे बियाह करबै आब आहा, बाप रे बाप बियाह करबै ई कोन बियाह होइ है बियाह ई होइ कि उ होइ गे प्रेम कहै है तऽ तहु न न न करै छै भाई के गौर करही ना देखियौ कहू ना अहाँ जोरा हमर बहिन कैला बियाह करतै उ तऽ है हमरो से लंबा चौड़ा आउ तऽ न बढ़िया तऽ नहि ताहि दुआरे बियाह करबै तऽ बच्चो हमर तऽ हमरो तऽ न बढ़ले गाय my गए देखियौ अपने छोटे से अपने बड़े सिरही के ने काम पड़तौ हाँ ए हमर बहिन बियाह कहै छी उ तऽ अहाँके अचरे तर में झाँपि देतै अचरा तरमे रे बहिन के अचरा तरमे तऽ झपाइ लए हम चाहै छियै रे सारा धुआ रे दुर्गंध गन्हा है ओकर बहिन सार मिर्गी लागि जतौ बर्दाश्त कऽ लेबै हो के कहै छी बहिन से बात कर हे बा ओकरा अपने 4टा बॉयफ्रेंड है एकटा तऽ एही गाँव के है 4टा हाँ एगो और जोड़ दियो हमरा लगा के 5 गो भऽ जेतै गे बात कर ना घर से घरे में रह जाता हे बा केना बियाह के लागे खखने आल छी आँय रे बा हम बियाह लागि खखनायल छियै की बात चोरी चुपके जाय छ सिनेमा हॉल में दुनू घर वाला घर वाली फिल्म देखे ले। सर धोए के केना पता चलै? हम के जान गेलियो केना पता लगल? के कहलकै? अरे आ क्या कहलकौ? ओहि दिना जाइत रह हाँ। बाइक पर। हाँ। तो हम देख लिए। बाइक हम ही हकै छै। हाँ पुष्पा देखे ले गेल छै। गए पुष्पा के आबो हमरा समझाबऽ दे, समझ जते रे भाई। यानी सुन, कह ना। तोरा जो कनिया नहीं भेटी है, देखी कोनो बाप नहीं चाहे है जन्मौटी बच्चा के हम एकरा से जोड़ी लगई, तो तोरा उम्र हो कहते जे बढ़े नहीं से बुढ़ाई नहीं। हाँ। तोरा बियाह नहीं है तो ओतने परेशान कर। ये है के मतलब आज जिंदगी भर कुमार चले रे जबा। हां गे गे रे बियाह करबे। दोय दोय मारबे छाती पर लात हड्डी तोड़ देबे हम। ओ बियाह करबे। उठ, केकरा से बियाह करबे? केकरा से बियाह करबे? लड़की नहीं भेटी। लड़की तोहर सार कुमार है ना? सार नहीं करता। बेसी जमबै छियै। नहीं बियाह क के कथी होई रा? कैला ओते मन लागल है? हमरा सेहनता नहीं है। कथी? हम दुनू घर वाला घर वाली हाथ जोड़ के ना के लाओ ना हाथ एना के हाथ जोड़ के आ मेला घूमे के आ बाजार घूमे के तोरा ये तोरे का सखा। अरे टुनकी वाला घूमे के सको तो हमर हाथ पकड़ आ चल दुनू गोटा मार्केट घूमी अबै छी। हाँ। की भऽ गेल? हमरे द्वारा जइहे कैला तू हमर घर वाली छल जे बता दे रे। तो हम घर वाली छली से ओना हमरा घुमेलियै। हां तो भौजी छियै ने। रे सरधुआ कते बाजी समझैया, सिंदूरे वाला बात है। सिंदूर देवा के तो कुत्तो बिलाई के दऽ दही ना, शौक पूरा कऽ ले ना। के मतलब हम कुत्ता बिलाई जरे बियाह करिए। उहो भेटतै कि नहीं भेटतै? एना कर कथी? चालू कृष्णा मंदिर लग में मेला लागल है। हाँ। आ वही से एक पुरिया सेनुर ले। हाँ। आ हमरा पूरे मांग सेनुरा दे। हे पूरा भऽ जेतौ शक। दिमाग ने। हाँ पागल हो गेल छी। मनबै छियै धिया पुता के तो नहीं बाज। तू करेबा कि ना हमर बियाह? अगर जे हमर बियाह नहीं करला ना बताई त पूरा के हम अपन जान दे देबो। ओतऽ से? हां एकटा हड्डियो के कुछो नहीं है। नहीं तो नहीं बुझै छी। गुरकते त गुरकते गुरकते पूरा बिया सब काते कात भऽ जेतै। हमरा जोरबाबे में डॉक्टरी में खर्चा भऽ जाए। एना कर भाई तो चिंता नहीं कर। तोहर भाई अखनी जिंदा है। अपने एहन होइतो में 4 सन के घर वाली कऽ सकै त समाट सन के भावो कैला नहीं करते। कतऽ से यौ? खोजा जेबै। साचो कहै छी? हाँ। कि पोल्हाबै छी? साचो कहै छी। देखी तोरो बड़ काम करऽ पड़ी। जाइ छी एगो भावो आनि लै छी आ दुनू दियादनी मिल कर रही है। खा खा के मोट भइए। हम अखन मोट छी, हम तऽ सिलिम टिलिम छी। हाँ तो बड़ सिलिम छे, हवा बहती तो गिर पड़बे। हाँ त खइहे मन से जाइ छियै खोजला। हाँ तब तो बियाह कोरियान कर या क्या करा लड़की है बियाह करवा वाला। हाँ आय गाय बकरी खोजे है बियाह करल होय। भौजी हे भैया अब हमरो लागि गेलै हमर कलिया के तकेला भैया। हां पहिले भेटते तब ने। कैला खाली एना बजै छियै? कथी करू हमरा एक्सपीरियंस है ना आइ 5 साल से। एक्सपीरियंस बना कर रखे। जाओ जाओ बनर मुहा कहीं का। चलू इहो बला टललै। हमरो धोचिया ही देवरानी एते आ सब काम होय बेट खाओ के बेटी से करेबै। देखियौ ना लबा जे एहने गांव घर के छियै ना, गारि पर मेंड नहीं करब। अबै है तऽ देखबै छी कनिया के। आ दुलही ना धीरे धीरे चलियौ सासुरा गलिया। दुलही ना धीरे धीरे चलियौ सासुरा गलिया। सासुरा गलिया हे या नारा कालिया। सासुरा गलिया हे या नारा कालिया। दुलही ना सासु सा बोलियौ माधुरा बोलिया। दुलही ना सासु सा बोलियौ माधुरा बोलिया। आई आई बड़ी कला से कुछ ससुर गलिया ससुर गलिया कविता आई ससुर गलिया। कौन भुरुकवा लाइट के तो छे गए? ससुर गलिया कह के मतलब जे ससुर के घर चल सेवा चुपे चाप रहिए कुछो नहीं बजिए। हाँ अपना भाई के लागे पसंद कइने छियै, बुझलही? हाँ। आ दुलाही ना धीरे धीरे चलियौ सासुरा गालिया। अगे हेलो, कथी? आब आबि गेलै अपन घर, बुझलही? हाँ ये घर है। लोल समेट कर रही है, बुझलही? होते। हाँ, कुछ नहीं बाजी है, जे जे हमार मौगी कहतो सब सुनी है, हम झगड़ा फिर छा देब। हमार भाई बड़े चिकन है, बुझलही? हमार भाई बड़े चिकन है, तू वही रह। गा कता गेला फूल गा है गा फूलो या या बच्ची ये है गया ना ये नहीं देखी ना गमाई गमाई कते नीमन खोज के लेलिए। देखियो आ हमार मौगी कहे कथी जे मर्दबा वाला काम नहीं करिए। देखिए ये माये ये कोनिया कते नीमन है गे। ये माये आये। हां माइन गेली, मान गेली ना, उठबो नहीं केले, फिट गेले। देखी माइन गेलिए कथी आ यहाँ मर्दबा वाला काम के लिए। ये शब्द सुनाला जिंदगी छला अन्हार भेल। आब टॉमी रोमी पोमी कुत्ता बिल्ली नहीं पालऽ पड़तै, आब एकटा अहीं के पाले में भऽ गेलै। देखी ना मुंह घर का ततेक सुंदर है ना, हमार भाई के तो सपनों में नहीं हन कनिया होती। हमरा डर होय है। कैला? आँख चोनरा गेलै तो चश्मा लगा ली है। देखिए हाँ, आलू के चश्मा लगा ले आँख ने, प्याज के लगेबै। मुंह घर दिए कनिया के माय के मोन कते सुंदर कते। देखी ना पीपी त कुद कुद भरते। हम जे देखलिए से अहूँ सब देखलिए? कथी देखलिए? कथी गाय के बोल चुनकी वाला की भेल? सेनुर टिकली मंगलसूत्र कान में के लिपस्टिक की कथी है? गदया गदया गा तोरा कह के त बिसैरे गेलिए। कथी गेल छलिए लड़की खोजला। हाँ। कहले कि गे ककर बेटी कुमार है, एकर मतारि छली गेट पर ठाढ़ भेल सेठाइन जकाँ। हाँ। कहलकै हे की बात है? हम गोली चकल। हाँ, हम कहलिए कथी जे लड़की हम खोजै छियै, तऽ कैला तऽ हम अपना भाई से बियाह करेबै। अच्छा। तऽ कहलकै ठीक है बात करू, मर्दा मर्दी। मर्दा मर्दी उ मर्दा। तऽ मौगी छलै ना। गे चुप ना, हमरा कहलकै मर्द सन के जबान दियौ। हम कहले हाँ 1 2 3 हम करेबै। तऽ कहलकै ठीक है। हम कहले बेटी के जाय दियौ हमरा जरे। हाँ। गै दैया गे दैया गे कर मतार से रगरी से रगरी हमरा कहे कथी आइया हमरा बेटी के यहाँ लऽ जेबै तऽ हमरा गाँव में लोग चला दे। कैला से? बोलू लऽ जेबै तऽ एक चुटकी सेनूर लगा दियौ तब लऽ जाउ। तऽ हम रख, हाँ एते सस्ता कतऽ भेटतै? तऽ अहाँ कथी केली? एक पुरिया ले लिअ आ सब दिन के पूरे मांग सेनुरा देलियै, लऽ कऽ चलि गेलियै। हाँ आनि तऽ देलियै कनिया। गवाई गवाई ये मर गेली गे, गेली गेली बर्बाद। ग मिर्गी वाली के कहला मिर्गी लगल गए बेसी ने कुथना कथी भेल? रे ई उठते हमरा बुते एकर माथा फोड़ देतियै। ग की भेल कैला यामिल पीबै छै सेनुर? आमिल पीबै छी कि आब तोरा जहर पियाबो? कैला गए एते सुंदर कनिया आनि देलियै या? रे गान्ही वाला कथी? रे कोर फुटा कथी? सेनुर जे ओकरा लगैली एक चुटकी। हाँ। तऽ तोरा बियाह नहि भऽ गेल ओकरा साथे? दैया गए ग बियाह केना भेलै? देखियौ केहन मुर्रख है मौगी, एक चुटकी सेनुर से बियाह भऽ जाइ गए। कहाँ भेलै या स्वयंवर आ त्वयंवर? रसगुल्ला नहि हम खेलियै नहि ओ खियलकै, तऽ बियाह केना भेलै? रे रसगुल्ला के मौसा। कथी? तू कथी बुझै छी रे? नहीं नहीं, हम कहै छी एक चुटकी सिंदूर में बियाह नहीं होय है। होय है कि नहीं होय? आ झूठा बजै छै तऽ कहाँ भत खोइ भेलै? कहाँ हमरा गरियलक? नहीं गरियलकै या। गाड़ी तो अब हम तोरा देबो। एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो लडुआ भडुआ बाबू। मतलब बियाह भऽ गेल? पूछी अपने। आज्ञा दे दिए गैया के अथी सेनूर लगेलियै, बियाह भऽ गेलै? भऽ गेलै गे माइया गै चारा ले जबानी होमर आ बरबाद भेलो गे रनिया, केना जीवे गे रनिया? तू तू बर्बाद भेली कि हम बर्बाद भेली? जिंदगी तो हमरा तो सौतीन बर्बाद करो भर दे। तोहर सौतीन होतो कि हमर सौतीन होइत? भैया हे हमरा सौतीन नहीं कहू से कहि कहि। भैया बड़ छम चिकनी। भैया हाँ भाई लाइव देला हमर कनिया। हां वाह ले हे हे रोड में उधियाई छले सीधा पकड़ के आन दे। भैया उधियाई छले आय तोरा बुझले तू मर्दावा था जो ना पता चलतो कनी देर में जो ना तोरे घर वाली हमरा घर वाली आय हेनी आओ ना। चल हटाइ लस यो नी आओ भैया हो। अरे भाई हाँ अरे कनिया जुआइल हो। जुआइल है पकड़बी ही तो करंट लगबे करतौ ना भैया। हाँ हाफ सिलेंडर के फुल सिलेंडर के भाई मुधिया आते है। ओहि दुआरे धीरे धीरे पहले कपड़ा भीरो कपड़ा तब हाथ भीरो। हाँ आ तब हाथ में हाथ मिला के मेला घुमा चल जो। ए हाँ अभी तो ट्राई करिए आए कर ना। हे भगवान कहुना भ जाए कर। चल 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 लाजो नहीं लगै एकरा केना हमरा देह में भीड़ देला। गे हड्डी वाली गए ग तोरा हड्डी होता तो कथी बुझै छी? हमर भाइयो का हड्डी होते मजबूत। कैला धकले हमरा हो यो मरखा है तै दुआरे। मरखा पूरी मरखा छे। एकर मतार बारे सिंह वाली है सबके चिरने फिरी है यो चिराह बकरी है। तो हमरा ते बियाह करे ला आयल है तू कैला मारे हमरा? जो ना कही ना तोही कैला मारे छी हमरा? तो हम बियाह क गेलियै ओकरा जोड़ा एकरा जोड़ा कहाँ रहू चल। गे ओकरो बुझल है गे। हमर जिंदगी बर्बाद कर देलकै यो बौआ। अरे ओकरा सेनुर लागल है। हाँ हम ही लगा देलियै बौआ कथी चिकन भैया हमर जिंदगी बर्बाद कर देलकै यो बौआ। मुँह के त कैला आबै छै मकै ता सुन ना। हां वो सेनुर ला छले खखनाइ लेकर मताइ त एते सेनुर ले लिया सेनुरा देलियै की भ गेलै? की भ गेलै? हां त तू हमरा लागी लड़की ताका गेल छल कि तू अपना लागी? हां my my है बन कुरबा कहीं के ओना नहि कर हम पोलहबै छी। तू बियाह कर ल अब तोरा पोलहा के हमरा कहब पोलहबै छी। बौआ यो कहू ना भौजी यो भौजी यो साइड हो यो साइड हो यो दुनू के एके दुख पड़ल है यो। गई ओना कैला उताने खुरे छे कह न कथी उताने खुरे छी? अहाँ सेनुरा के आनली त हम अहाँ लग नहि रहब। माइक के कथी भ गेल? दिमाग फ्यूज भ गेल एकर अखने। देखी ना कथी कथी होतो से। आय सेनुरा के हम अनलियो तो हमर ऑर्डर कर ना एना कर केना? हमर भाई देख सुना में बड़े चिकन है दू गो घर है एगो घर ओकर फाट में है ओ बनठा। हाँ ओकरा से तो बियाह क ले झूठो फूसो के आ वो रहतो घरे। कैला बियाह क के अनली ग यहाँ हम कहू बनठा जोरे रहूगा। गभक तो बियाह क के हम कहाँ आने अनलियै एकरा हम आइ गे ग तोहर मतार के हन खरकट ली छलौआ सेनुर लाबो ते भूखाइल है त कहि ना बजरंग बली के भक्त बनते मुरी रगड़ते अपने से अपने। त यहाँ कला बियाह क के अनली ग गे बियाह रमजान में भ गेलू। अच्छा तो शांत रह जेठकी के कहै छी। हाँ गे सुन ना देखी तो पुरान छे। हाँ तोरा गांव समाज देखल हो रास्ता पेरा हमर पिपी नहीं भूतलता। हाँ। तो एना कर तो ता रस ले बस ले बड़े संस्कारी छे लक्ष्मी छे हमार। त हम छियै गे सुगा गे पिपी से बियाह क ले न क लिया बाबू ने सोना ने क लिया। चप्पल कोई नहीं पहनने है की करबे बियाह में चप्पल के काम नहीं पड़े है। आना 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 चप्पल के काम नहीं कथी करबे? लाल करै छी लाल करै छी टाटी वाला कही का बरन छटे हम तो भाई से केना बियाह करबो रे? Thank you. आई गे बर्दाश्त कर बर्दाश्त कर गे कैला हमरा बीच में सूपने का भाटा बनैने छे नहिरो दूर दूर ससुरो दूर दूर कतऽ जाओ। देखी त ई कोढ़ीवा बियाह क के हमरा यहाँ लेलका आ अभी तक कहियो बनठा जोरे बियाह कर तोरा जोरे नहि रह बदर खसा भागल सन चल जाइ छै अपना घरे। आ गए गे लड़ झगड़ ना जीतबे त जाइए गया my गे देखलै एके गो बिख सन के बात बजलिए मौगी गनगनैले भाई के भगा देलिए। कते निमन निमन कथी निमन निमन तो नहीं बेसी नाक फलको हमरा ला बुझल है कि ना? हम अपना भाई के लेल सुंदर सुशील बढ़िया लड़की फेर खोजऽ जाइ छै फेर। ए, ए, नाम नहीं लेब जाय के तो हम कह देलियै। कैला? हमरा छठ में तू लड़की खोजे गेली भाई के लागि तो दोसर बियाह के। हाँ। आ फेनो जब तो कहूं तेसर उठा के लेबे। सब बेर हम रे आ नहीं हम कते लड़ते रहबो कते झगड़ते रहबो साफ सनी कहै छियौ। हाँ। हम जाइ छै लड़की ताक हम अपन देवला केहन लूली लंगड़ी कन्ही बैरी बौकी केहन लड़की भेटे हम लेने अबे आ बियाह करबे। तू खाली घर से बाहर एना प्यार नहीं रखे नहीं तो पाती पाती दाग देबो सब। जा, जा, जा। बुझली हे जो भगवान सुहाग बौआ भाग ये। दे। भौजी ये चिंता नहीं करू लूली लंगड़ी एकटा लेने अबे एना एना। ओके। और सारा धुआ कहते हमरा जे लूल्ही नंगरी ठीक है त एगो कन्ही छलै लेने अइती। कान्ही के लके अबैया चाहिए अपना तो तमसो नहीं आब गेलौआ भौजाई। हाँ। पक्का पक्की। हाँ। आब आइ काल्हि जनानियो घटकैती करऽ लगली बुझलै। हाँ। आ जनानी के घटकैती बड़ पकिया होई। हाँ। तोरा दानो दहेज भेट जेतौ आ कनियो भेट जेतौ। दान दहेज। हाँ तब हम गबै आगे माई एहन सुंदर दुल्हा के चना नो नाही। आगे माई एहन सुंदर दुल्हा के चना नो नाही। एना कर बहिनी बेलुरी या के लुई रो नाही। एना कर बहिनी बेलुरी या के लुरी यो नाही। आगे माई एहन सुंदर दुल्हा के काजारो नाही। आगे माई एहन सुंदर दुल्हा के काजारो नाही। एना कर भाऊजी बेलुरी या के लुई रो नाही। एना कर भाऊजी बेलुरी या के लुई रो नाही। चलो ई कार्यक्रम के जे ई नाटक छल एहिठाम समाप्त होइत अछि।